गेलै। जब तक खेत के पटेतै नहि तब तक कोनो फसल बाउग नहि कऽ सकैया। आँय, अब बुझ, पहिले छलै, पहिले पानि बुनी होइ छलै धान समयमे, तऽ धान सबमे एकदम पानि लागल रहै छलै। जब तक धान कटै छलै तब तक हाल रहबे करै छलै। आँय, लोक सब धान काटि के सोझे ट्रैक्टर से जोता के गहूम बाउग कऽ दै छलै। आब जब तक पटा के हाल नहि करतै खेत के तब तक गहूम नहि बाउग कऽ सकैया। आँय, ताहि दुआरे हमहूँ पटा रहल छी खेतीके। आब एकरा की करबै तऽ जोतबा के दू चास आ तकर बाद गहूम छिटबा देबै, बढ़िआँ रहतै। देख चुना ललबा तऽ पटा रहल एगो अपन खेत के, आ हमर छै बगलेमे, हमरा रहै छै पटा देबो देत कि नहि देत से नहि देत, ओकरा से तऽ हमरा दुश्मनी यऽ। वो जा रहल छै अपना भरि, आ पटबो देत तहन तऽ ठीके यऽ, आ नहि पटबो देत तबो जाइ छियै अपना भरि देखबै मनहुआके की कहैया नहि कहैया। पानि तऽ बढ़िआँ दऽ रहल छै, खेत तऽ तुरन्ते पड़ि गेल। ले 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 तोरी बहि। आइ तरीक सरबा हमरा लगमे नहि आबै छल, हमरा खेत नहि टपै छल। आइ की बात छै जे हमरा खेतमे आबिके एकदम मनुआयल थराइया? आँय, बुझि गेलियै, बुझि गेलियै। ले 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 ले। हमरा बुझाइया हमरा से ई बजै ला चाहैया, लेकिन ई बाजि नहि पाबैया। की बाजतै? आँय, जकरा हानि गरानि रहतै तब ने कुछ बातै। एकरा तऽ एको रत्ती लाजे शरम नहि छै। की करियै? की बात छै भाय? कनि बगलेमे खेत छै से पटबैके छै। ओ, ताहि दुआरे एलहुँ सखिया के। हँ मित्र। बुझिए की कहलियै? हँ यौ मित्र। मित्र? हँ। अरे तोरी में मतलब आइ जरूरी पड़ल अहाँके तऽ मित्र हमरा कहै लए एलहुँ। की बात छै यौ? आँय, कनि इएह खेत पटबैके छै। ओ, मतलब अपन खेती पटबै दुआरे हमरा मित्र कहलहुँ? नहि तोरी, हटू हटू अखन हटू। अखन हम कोनो सार के बेटा के नहि पटबै देबै अपना खेती में का पाइप पसारि। पटबऽ दिअ ने मित्र। नहि जे यौ। भेलै से भूलि जाउ ने आब। की भूलू? कनि हमरो पटबऽ दिअ ने। से तऽ बुझै छी मेहनत लागल जे आनैमे पाइप से। केना नहि मेहनत लगतै यौ? बोर्डिंग नंग से अपने असगरे पाइप घीच के आयल अपना खेत में। आँय, आ लोक सब जे कहतै हमरा कनि खेत पटबै दे इएह पाइप से, हमरा खेत पटबै दे, तऽ पटबै देबै? आँय, आब अहेँ कहियौ। की कहै छियै मित्र? मित्र कहै छी? हँ। चलू मित्र कहलहुँ तऽ चलू कोइ बात नहि। खैनी या कनि? हँ यौ मित्र, छै खैनी। तऽ एक जुन लगाउ, लगाउ। लिअ ने, अपने लगाउ ने मित्र। अपने लगैयै? हँ। कहलहुँ मित्र। हँ। आइ देखियौ ई अपना सबके कते बड़का दुश्मनी छलै दुनू गोटामे। से तऽ छेबे कयल छलै दुश्मनी। आइ अहाँके जरूरी पड़ल तऽ हमरा मित्र कहै लए एलियै। हँ हँ। दुश्मनी के दोस्ती में बदलि लेलियै, बदलि लेलियै कि नहि? बदलऽ पड़तै कि नहि बदलऽ पड़तै? तहिना हम चाहै छी हमेशा रहै, अनैते बरकरार रहै दोस्ती। आँय, ई नहि के झूठो के कनि कनि बात लए तू तू मेमा कऽ ली आ झगड़ा झाटी कऽ ली। आँय, आ झूठो में दुश्मनी पैदा कऽ ली। किसान, किसान, किसान रुक जाओ, किसान, किसान। घुसकी? हाँ किसान। की बात? कहली किसान, राधा ई गांव छोड़ के जा रहल छी, ओकरा जाके अहाँ रोकि लिअ किसान। राधा गांव छोड़ के जा रहल छै, आखिर की या? पता है किसान, राधा अहाँ से बहुत प्रेम करैया, अहाँ से जान से बेसी अहाँ से प्रेम करैया, मगर आइ तक अहाँ ओकरा प्रेम के बुझबे समझबे नहीं कैले कि हाँ वो हमरा से प्रेम करे कि नहीं। किसान, अभी भी अहाँ के बहुत जरूरत है राधा के, जाकर राधा के रोकि लियो। राधा हमरा से प्रेम करे छै, लेकिन आइ तक ई बात हमरा कहियो कहलकै कहाँ? किशन, प्यार के बारे में केकरो कोई कहल नहीं जाइ छै, उ तो अहाँ के पहले समझ जाए के चाही कि हाँ राधा हमरा से प्रेम करैया कि नहीं। अहाँ के तो कई बेर कहू ला चाहलक, मगर अहाँ तो ओकर बात सुनबे नहीं करै छलियै। खरी बात सब छोड़ू, अखन अहाँ राधा के जाकर रोकि लियो। अच्छा ठीक है, ठीक है, चलो अखने अखने चलो, हम रोकि लै छी। गोर लगै छै बाबू। भाई, तू ही अचानक हॉस्टल जाके केना एकाएक तैयारी कऽ लेलक? बाबू, कियाकि हम सोचलिए हँ गांव घर के हर चीज बिसरि कऽ हम अपन पढ़ाई लिखाई में मन दिल लगा और नीक से पढ़ू लिखो पढ़ लिख कर ना कुछ बन कर देखाओ। बेटी पढ़ाई लिखाई तऽ छेबे छै, लेकिन हम सोचने छलहुँ तोरा नीक जकाँ विवाह शादी कऽ कऽ तोर घर परिवार बसा दी, आ तकर बाद शादी विवाह के बाद तू पढ़ाई जते करे के छला ओते करितो अपन सासुर जाके। नहीं बाबू, हमरा शादी नहीं करवा के या, और वो नहीं तो भी हर चीज के समय होय छै। अगर अखन नहीं हम पढ़ पेबे ना तो हम जिंदगी में कुछ नहीं कर पेबे। अरे शादी ब्याह के की छै, वो कहियो होइत रहते। चले छियै बाबू, अखन ख्याल रखिया। हम अपन तो ख्याल रखबे करबा, लेकिन तू हो जतऽ जाइ छ ओतऽ बढ़िया जकाँ मन दिल लगा के पढ़ाई लिखाई करिह। ठीक छै ताकि बाबू। गांव समाज बाप के नाम रोशन करिह। तोहर उम्मीद पर हम खरा उतरबा, तोरा शिकायत के कोई मौका नहीं देबा। चले छियै। जा। बाय बाबू। जा। चले छियै। इस इश्क में क्या क्या होता है, आशिक जाने या रब जाने, इस बार न जाने क्या होगा, पहले भी हुए थे दीवाने। अचानक अहाँ गांव छोड़ के जाय के फैसला किया कऽ लेलिए? अरे एहि गांव में और हमर छैये के केकरा दुआरे गांव में रुकिए हम, केकरा ला रुकिए गांव में? ताहि दुआरे हम सोचलिए कि हमारे गांव से चल जाना ही बेहतर होते, ताहि दुआरे जा रहल छी गांव छोड़ कऽ। हाँ, और वैसे भी अहाँके तऽ कुछ ज्यादा परेशान करैत रहै छलहुँ ने, हम हमेशा अहाँके पीछे पीछे किसान किसान करके परेशान करैत रहै छलहुँ। हमरा से तऽ अहाँ तंग रहै छली ना, तऽ अहाँके तऽ और खुशी होइके चाही कि राधा हमेशा खातिर छोड़ के गाँव जा रहल यऽ, अब अहाँके कोई तंग नहीं करत, कोई नहीं। जा रहल छी अब। राधा तू हमरा छोड़ के केना चल जेबी, हम केना अकेले रहबे गाँव में? घोसकी अगर नहीं छोड़ के जेबो तो हम जी नहीं सकबे गाँव में, घुट घुट के मर जा। ताहि दुआरे और बात रहले तोहर तो तोरा हम फोन कल करबो, तू नीक से रहिए, फोन कल करबो तोरा। ए राधा तू अखनियो अपना दिल के बात कह दे किशन के। चुप, हम तो समय समय पर कहत रहलिए, लेकिन सामने वाला कहियो बात के समझावे नहीं केलकै, कहियो नहीं समझा के कोशिश केलकै कि आखिर हम की कह रहल छी। ताहि दुआरे एहि बात के दोहरेला से कोई मतलब नहीं बने छै, हमरा चल जाना ही बढ़िया होते। राधा हमरा सबटा बात पता चलि गेलै, अहाँ इहे ने कहै लए चाहै छलै कि अहाँ हमरा से मोहब्बत करै छियै। बस किशन, अरे मोहब्बत तऽ सब करै छै, पर रहै छै ककरो ककरो नसीब में, मोहब्बत सबके हासिल नहीं होइ छै। बस मोहब्बत हम तऽ केलिए, लेकिन शायद हमरा किस्मत में नहीं छलै, ताहि दुआरे हमरा नहीं मिललै। अब और अहाँ आके कुछ नहीं बोलू, कुछ नहीं, जैसे कि हमर रास्ता रुक जाए और हम एने से जा नहीं पाबी। चुप रहो, चले छी अब हम, बाय, चले छी। राधा ये कैसा सफर है।